गर्दानी बुझाय सब टूटि गेल। चलि एली बुझाय अजय जी के घर इहे है ना। अरे बाप रे बाप। अजय जी, ओ अजय जी। ओ राम बाबूजी नमस्कार। नमस्कार। ओ आयल जाओ आयल जाओ आयल जाओ, अते रौदामे कतऽ से आयल जाओ। एह की कहू, बड परेशानी। आयल जाओ आयल जाओ आयल जाओ, की समाचार? सब ठीक ठाक छै। आयल जाओ आयल जाओ, बैसल जाओ। ओह बड गर्मी है। लिअ लिअ बैसल जाओ। बैसू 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 बैसू। बाप रे बाप, हाय गर्मी, गर्मी बड छै, की कहू। गर्मी तऽ की कहू, चैत बैसाख के महीना है तऽ गर्मी तऽ हेबे करतै। सोनी, ए सोनी, की भेल? देखू राम बाबूजी एलखिन अपना। ए नमस्ते राम बाबूजी। नमस्ते नमस्ते। की हाल समाचार छै? सब ठीक ठाक छै, अपन सुनाबू। सब बढ़िया छै। पानी लाओ पानी लाओ। हेतै हम पानि लऽ कऽ अबै छी। ले, जल्दी लाओ। हेतै अबै छी। की समाचार सब छै राम बाबूजी? समाचार सब ठीक छै। ठीक छै। अपन अपन कहू। अपनो ठीक छै, चलि रहल छै। अच्छा। ऊपरवाला के दया। हाँ हाँ, सब उनके दया। पहिले पानि पीबू। आहा हा हा, सही बात कहलहुँ। जी। रौद तऽ बहुते छै ने, बहुते बुझाय रौद लागि गेल अहाँके। नहि पूछू रौद के बात अखन। अच्छा, की भेल से? एते परेशान केलक रौद हाँ। जे बाते छोड़ि। आब कालमे परेशान भेलहुँ की अपने? एकदम। सुनै छियै? तऽ छाता तऽ धर लिअ चाही, एते रौद में अपने कपार जरबैत किए भेल छी? आ राइस पकड़ू एहि साइकिल के, छाता धरू। गोरी के नहि तऽ तेहन दशा। एह बहुत दशा। अहाँके हम कहै छी राम बाबूजी कि पहिले साइकिल अहाँ बना लिअ, जे उठा कऽ आबऽ पड़ैए, गुड़ैबते गुड़ैबते जे अनै छियै से पहिले ओकरा बना लिअ तब आउ। जल्दी चलि अयती, भोरे नहि चललियै से अहाँ? ए सवेरे चललियै तब। ठीक छै, बात होबे करबै। राम बाबूजी के चाय पिला जाओ। हेतै, हम चाय लऽ कऽ अबै छी। राखल जाओ, जल राखल जाओ। कनि अहाँ मारा ने। तब और सब ठीक ठाक है ना? हाँ हाँ, सब ठीक छै। तब सुनाबू। सोनी, फोन बजे बुझायल होता मोबाइल। लिअ, फोन आयल, चाय लऽ कऽ अबै छी। हेलो, ए की समाचार सर? की कोनो विशेष? ए ल ल होतै। किया तऽ राम बाबूजी चाय पीबू तब तक अहाँ। लिए ले चाय पी, चाय पी। हाँ हाँ। हेतै हेतै ल। हेतै पीबू तब तक हम खाना के बनबू। ठीक है, हम आबि आबि रहल छी ल। जस्ट राम बाबूजी, तऽ हम कनि देर के क्षमा चाहै छी, हमरा कनि फोन चलि रहलै। हम गेलो आ आइलो, पहिले अपने चाय साय पियल जाओ। हो तो। भोजन के व्यवस्था भऽ हाँ रहल छै। एकदम एकदम। लिअ तऽ चाय पियल जाओ। हाँ एकदम। हम गेली आइली। हाँ एकदम, अहाँ जाउ ने, निफिकिर जाओ। एहन एहन मेहमानी जब मिल जाए तऽ एह आहा, बड़ आनंद। तब की हाल समाचार सब छै यौ, कहू। बड़ बड़ नीक छै, बड़ नीक छै। सब बढ़िया है? बौआ सब सब कोइ? एह, एकदम सब कुछ ठीक ठाक छै। अपन सुनाबू ने। नहि तऽ हेतै तऽ अहाँ चाय पीबू, हम नाश्ता के खाना के और हम लऽ कऽ अबै छी। हेतै। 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 बुझाइए व्यवस्था बहुत। हे लिअ लिअ, पानि पीबू, पानि पीबू पहिले अहाँ। पानि पीबू, पानि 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 पीबू पहिले। हे दीदी हम परसल लऽ कऽ अबै छी हेतै ने नहि चाहिए परसल से हे आबै छी हम परसल लऽ कऽ ए हे राम बाबूजी भेलै भोजन ए परसन लाउ सोनी ओ सोनी नहि चाही नहि चाही हे लाउ लाउ भेलै भरिपूर्ण भेलै हमरा कनि देरी लागि गेल की ओहि काम पड़ि गेलै देरी लागि गेल भरपूर्ण भेलै ने आराम से खाओ आराम से खाओ थाली हटाओ थाली महापूर्ण भेली ने ये महापूर्ण कोनो कमी तऽ नहि नहि कोनो कमी नहि लिअ तऽ हम अभी चलै छी हमरा लेटो होइया हेतै हेतै नमस्कार बड़ी देर नमस्कार नमस्कार एकटा बात कहू सोनी हाथ के जे खाना है नमस्कार। हम सब हम तऽ सब दिन हाथ चाटि चाटि के खाइ छी बड़ा स्वादिष्ट खाना बनबैया लेकिन ओ ये मत पूछू जेहने छै ओहने खानो बनबै छै। भरपूर भऽ गेल लिअ तऽ चलै छी हेतै तऽ लिअ आह। के हई पोठिया माछी जकाँ चिटपट कर रहल है ओहो मैडम जी नमस्कार नमस्कार पहचान लियौ हमरा कहू अजय जी केहन बात होइ छै हम अहाँके नहि चिन्हब की पता अभी के अखन के मनुष्य क्षण भर में बदल जाइए टाइम नहीं लगी है दूर जाउ अहाँ से हम नहि जीतब कहू ने तऽ केना अयलियै ओना ती घूमऽ फिरे अयली है कखन तऽ अयलियै हमरा लागल 5-6 घंटा भऽ गेल ओहने घूमऽ फिरे आयल छलियै कहलियै राम बाबूजी से भेट घाट कऽ लै छी लेकिन हमरा बैसा के कहलकै बैसो 10 मिनट में अबै छै अपने गेलखिन तऽ अभी तक नहि एलखिन रह जा तऽ खाना उना नहि खैले नहि नहि हम भोजन कहिए कए छै हे केहन बात बजै छै 4-5 घंटा भऽ गेल अहाँके हम खाना लगबै छी अपने कतऽ गेल छलियै हम की कहू बौआ के गेल छलियै टिफिन पहुँचाबे अहाँ ओकरा बात पर केना भरोसा कऽ लेली ओ आदमी है फट्ठा बुझलियै ओ जाइत 5 मिनट लागि कहै छै आ आयल 5 घंटा में बुझलियै बच्चा के तऽ ओ सिहार करबे नहि करे तऽ ओकरा बात पर अहाँ केना विश्वास कऽ सब लेलियै काज अपने करू घूमते फिरते रहे भरि दिन घूमते फिरते रहे माथा में पेरा गेल हँ बुझलियै तऽ अहाँ बैठू हम अहाँ लग खाना के व्यवस्था करै छी हेतै हे अजय जी लेट भऽ गेल तऽ लागि माफी चाहै छी लिअ पानी लिअ चलू जी नहि भोजन तऽ हम कहिए कए नहि नहि तेना नहि होइत है चलू चलू खाना हम तैयार कऽ देने छी ने ठीक हेतै लिअ अजय जी तब मिरचाई लू न तब हम धरफड़ धरफड़ में खाना बनैली अगर कुछ गलती भऽ तऽ माफी चाहै छी नहि नहि कोनो बात भोजन है ना तो हम घरे से पाइए के आयल छलियै हमरा इच्छा नहि छल लेकिन अपने कहलियै तऽ पा लेलियै ग्रहण कऽ केना लेलियै नहि बात कोनो करै दिक्कत। छी अहाँ 5 घंटा पहिले आयल रहलियै भूख लागल छल अगर तऽ हम धरफड़ धरफड़ में नहि तऽ हम तऽ चलि गेलियै कि तभिए लेकिन की करू राम बाबूजी कहलक बैसो हम 10 मिनट में आबै छी हम कहलियै भेट कहिए के जाबो हमरा बैठे नहि बैठे हमरा सुताब विश्वास कर लेली वो आदमी है आदमी के जान ले वाला देखिए 5 घंटा से अहाँके बैठा देले है आदमी के हमरा केनो मेनो खाना खियाए पर लगा अपने तऽ रहत राजा जी खा बौआ जेना बुझाइ सौंसे गांव के बाप हमही छी हाँ देखै छियै हम तऽ लटि गेल छी ओकरे चिंता से अपने तऽ रहत घरे घरे बौआ बौआ के खाइत रहत आँय आ देखियौ तऽ केना अहाँके टाइम दऽ देलक आ भागि गेलै से भऽ गेलै। टाइम तऽ कभी नहि निकलि गेल देखियौ समय दऽ देलहुँ 10 मिनट में आबै छी हमहूँ खेने छलियै अपने कहलियै तऽ भऽ गेल हमरा नहि आब होइया नहि खियाइया खेने छलियै हम अहाँके बोली राखि देलियै हे हमरा तऽ बुझाइ अहाँके खाना नहि निमन नहि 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 खाना खाना होइ छै एकदम स्वादिष्ट एकदम ठीक है खा लेलियै हम भोजन कहिए कए छल आइ अबै छै तऽ झंडा अहाँके आइ हम बताबै छियै नहि नहि कोनो दिक्कत नहि कोनो देखियौ तऽ हे अजय जी हे हमरा तऽ माफी चाहै छी हम गोर लागि के हम कहै नहि छी कोनो दिक्कत झंडा हवा के आबे दही ने कनिके बोला लेलकै आ केना देखी तऽ कऽ देलकै कोढ़ी बा नहीं तन कोढ़ियो नहीं फुटि जाए कोढ़ी बा हेतै तऽ चलै छी, राम बाबूजी अयथिन ने कहि देबै। बड़ी काल रुकलक 5-7 घंटा से अपने बैठा के चलि गेलियै। नहि अयतै तऽ हम जाइ छी, दोसर दिन भेट कऽ लेबै कहियो। कोनो गलती भेल तऽ माफ। नहि नहि, कोनो बात। नमस्कार, नमस्कार। निमन से जाए। ल ल, हेतै। होतै। दीदी, माय दीदी कहाँ? दीदी से मोबाइल कहाँ है? वही घर में हूँ। वही घर में है? हाँ, मैं तो अपने रूम में हूँ। ये तो वही में हो। काल्हि पूजा है, अजय जी ल फोनो नहीं कर सकलिए। रुकू, फोन कर छी, कतऽ है। हेलो। हेलो। ए जय कुमार जी, हँ नमस्कार, नमस्कार। तऽ सुनू ने, काल्हि कुमा सत्यनारायण भगवानके पूजा रखने छी। अच्छा, कहिया? काल्हि अपने भोरे आयल जेतै। ए केना नहि, जरूर जरूर, ए अबै के। अजय जी, राम बाबूजी तऽ एकदम तैयार छै। हँ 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 यार, देखियौ ने, ये एक दिना तऽ राम बाबूजी हमरा बेइज्जत कऽ देलक यार, लेकिन भने याद पारि देलियै। एना करू ने, ओहि तऽ सब कोइ अयबे करी ने। ठीक है, आबि रहलै ने तऽ ओहि ओकरा वही मजा चखबै। हम पूरा साथ देब अहाँके। हेतै अजय जी, आयल जाउ। हेतै। सवेरे सवेरे तऽ कनि नहिए हेतै, मुदा हम बेरियामे हम सवेरे आबैके कोशिश करब। साँझसँ पहिले हम चलि आयब तऽ वही मजा चखबै। हम पूरा सहमत छी। ठीक है, ल जरूर जरूर जरूर, ओके ओके, बाय, ल बाय। हेतै, बाय बाय बाय, हेतै। आयो जय कुमार जी, राम बाबू। हेलो। नहीं आयल के? रुक रुक, तोरा दियौ पूरे कोट के नाश कऽ देलक। खैर, ठीके छै, धियापुता भगवान होइ छै कहै छै। जतरा बुझाए बनि गेलै। आइ जे पूजाके लेल जे निमंत्रण देले अछि, शायद हमर बुझाइए बढ़िए खान पान होइत ओहिठाम, तेहने बुझा रहल अछि। ओहो रोमियो जी, नमस्ते नमस्ते, कभी एलियै? ओहो, नमस्ते नमस्ते। नमस्ते। अखनी जस्ट अबिते छी। अबिते छी? जी, देखू ने, अबै छलै रास्तामे अच्छा। तऽ नीचामे पता नहि ऊपरसँ कोन न कोन बच्चा पेशाब कऽ देलक पूरे। ऊपरसँ? हँ, ऊपरसँ। ए, ठीक है, ओकरा से हम निपटै छी। आब आब, चलू। ए, चलू। हेतै जी। चलू रोमियो जी, चलू। और सब ठीक है ने? सब ठीक ठाक। यौ जय कुमार, कनि सुनू ने। बुझाइए बच्चा जे पेशाब केलक देह पर, जतरा हमर बहुत बनल बुझाइए, ताहि लऽ कऽ चारू तरफ से खाना के खुशबू जे आ रहल अइ। भोजन आइ हेबे करत बुझाइए। बढ़िया बढ़िया भोजन भोजन मिलत आइ, पकवान सब बनल। चलू, इंतजार करै छी। दूर तोरी भला के, कोन आदमी छै यौ? भरि दिन सुतले रहै छी अहाँ, कोनो काम काज नहि रहै छै। यौ जय कुमार जी, देखै छी, अहूँके कोनो काम है कि नहि? कहू तऽ, देखू तऽ, अहाँके साथी चुपचाप सुतल पड़ल है। ए तऽ सुतऽ दियौ ने, थाकल हेतै, सुतऽ दियौ। कथी भेल अहाँ? पैसे पहिला वाला करै छी कि बाहर के आयल छथिन से मालूम है अहाँके? अहाँके याद नहीं कि आयल छथिन से? राम बाबू आयल छथिन। नाश्ता पानी हेतै कि नहि हेतै? एना कऽ कऽ फाँक फाँक काटि कऽ सुतबै अहाँ? छी जाइ छी देख देखियौ पाहुन करऽ के घरमे तऽ की कहै छै राम बाबू आयल छथिन बुझलियै नाश्ता पानी हेतै ने हम तऽ जाइ छी नाश्ता बनाबऽ। ए बैसू ना, कते ओते धर पड़ाइ छी, रिलैक्स मूड में रहू ने। कथी रिलैक्स मूड, रिलैक्स अरे मूड आइली करै तऽ छी? हमहूँ सब सुनली आइली कहलियै तऽ होतै ने सब चीज होतै, सॉर्ट छै। केना बैसलासँ काम चलतै से कहू? अहीं कहियौ आब जय कुमार जी, काम चलतै बैसलासँ? अपने कहना मानली हमसब है ने, अपने जायल जाओ, हम दुनू आदमी डिस्कस कऽ कऽ हम अजय जी तकर बाद जबै रोमी जी लग, हुनका बजा कऽ लबै खियाबऽके लेल। वएह ने कहै छी, भरि दिन सुतल रहतै, पड़ल रहतै, कोनो काम ई धंधा हमर नहि छै सोन किछो के छै। परी। हटू, सोन के काहे परी ला सोन के ओते परी गुस्सा करै छी। कैला पिटाइ छी? चलै छी, रिलैक्स में रह ना, काम काज के घरे कने ओइ पर एते धूल मिट्टी में से एली। अहाँ तऽ छली मोटरसाइकिल पर सुतल एना के पजिया के। हँ, भीड़ तऽ पजिया हमरा के पर सुतै छल छी ने। अहाँके हम। लो औरी करू कल। भरि जिंदगी औंरिये फोड़ेतै तऽ ने किया जेना की भऽ लग गेलै? देखै छियै। मेहरारू मालूम है ने, पति के गुलाम है। हँ यौ, ओ हटू, आब दुनिया गेलै, समय जमाने गेलै आब। कि हमरा बुझाइ नैना जी कि उल्टे अहीं छी अजय जी के गुलाम बनाबी। हम किया गुलाम बनेबै यौ? ओकरो स्वागत लिअ होतै। तऽ हटू, हमरा हाथ स्वागत उठा होतै, गेल। कथी करलियै? हाँ। हमरा सबके बहुते खातिरदारी केलै। बुझलियै? हमसब जे गेलियै कटवा सँ ने, अहाँके बहुते खातिरदारी भेलै। तऽ ओहने खातिरदारी उनको होतै तऽ कनि बैठल ने, हमहूँ सब विश्राम करै छी, उनको विश्राम करऽ दै छियै। ओकर बादमे तऽ चलू। अहाँ रिलैक्स में रहू। ठीके छै, आब अहाँ दुनू कोइ अहाँ तऽ हुनका द्वार पर नहि गेली, गेल तरी हम आ जाइ। हँ, बात तऽ सही। हमरा सबके केना ई स्वागत केने है, ओहि तरीका से तऽ हमहूँ सब करबै। हँ, ओ बात तऽ अहाँ सब तऽ झोटेलहा सब कतहु गेली है नहि आ कोनो चीज में फलना आयल है चलू ना, तऽ चिलना आयल है चलू ना, हम सब नहि बुझबै। यहीं सबके नाक कटा जाइ छै, ओते टेंशन नहि। आब ओहो बात आब ठीके कहै छी। चलू, आब अहाँ दुनू के बात बुझि गेली। हाँ, तऽ आब ठीक, की ठीक। करब, बैसले रहि जाइ छी तऽ आब की करबै? आब अहाँ सब जे कहै छियै करबै आब। हमरा द्वार पर आयली, हम सोचबै ने। अपने सब जाके चुपचाप बैठू ने मसानी, जाउ ओहि घर में जाके देखबै कनि। पूजा पाठ होइ छै। पूजा पाठ होइ है, जाके देखबै। हेतै यदि तऽ हम जाइ छी देखऽ के लेल। तऽ लिअ, फेर सुति नहि रहब, भैंसासुर जकाँ फोंक नहि काटऽ लागब। अजय जी, इहे मौका हब अपना सबके। हम तऽ ई मौका के पैरा मत पूछू, देखते नहि छलियै, आँखि पसारि के तकै छलियै। हम चाहै छलियै केना करू नहि करू, मालूम नहि के कहानी। आ छोड़ू ना, हम कहब नहि, अहाँ तऽ बुझि जायब, फोन पर कहानी हँ, ओहि रहै दिना गेल रही बुध के। फोन रही केने हाँ साँझमे। हाँ, ओहि दिना बतिया। अच्छा, तऽ केना भेलै? अरे छोड़ू यार, कथी कहू, ई 5-7 घंटा बैठा देलक। बैठलाके बादमे तऽ हम तऽ बुझाइ आब तकर बादमे ओकर मैडम अलै तऽ दालि भात, शिकायत नहि करऽ चाही, लेकिन की कहू, ओना चाही जब 5-7 घंटा रुकि गेलै तऽ आधा घंटा आरो कनि। खैर ठीके है, आ भूख से तऽ हमरा खेबो नहि करे तऽ मने चलि गेलै। चलू ने, आइ उनको देखै छियै। एक बार कहू, प्लानिंग कथी मालूम है? कथी? चलू आइ मतलब हाल पर बुझि के आ खाय ला सब कोइ कह, बुझलियै? आ खाय ला क्यों नहि देब, जेहने हमरा भूखे छरपटेलकै तेहने आइ छोड़। हँ, वही तरीका से आइ बिहेव करऽ पड़तै अपना सबके। लू, एकदम डन। हाँ, डन डन। ए राम बाबू जी, कभी एलखिन? नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। कभी कभी एलियै? ये अयला तऽ बहुत देर भऽ गेल। हाँ ठीक। बैसल छी, आओर की? आइ हो, एगो बात कहू जे अपने के हम घरे गेल रही, अपने हमरा कतऽ छोड़ि के चलि गेलै? बाप रे, यहाँ तऽ हम की कहू, कतऽ चलि गेलियै? वही दिन ये की कहू, हम कनि काम से जे बाहर निकलल रही। अच्छा, हमरा तऽ कहलियै हम 10 मिनटमे आबै छी। हँ, कहले रही। हम ओहिठाम गेली, काममे ओझरा गेली, आरो ओझरा गेली, फेरो ओझरा गेली। ओझराइते रहि गेलै। ओझराइते रहि गेली, ओहिसँ लेट भऽ गेल। अजय भैया, एने आबो ना। अइली अइली। अच्छा, एहन काम करै कनि विश्राम करू। नाश्ता भेलै? नहि भेलै? हम व्यवस्था करबै छी कनि, रुकब। ठीक है, बैसल। हेतै। लगैया कि मरि जैतौं नहीं तो जहर खेतौं, लोग के सुनी सुनी ताना है, सुन पगली गे, पागल कहैया जमा। रोमियो जी, तभी सब बैठले छियै? तऽ अहाँके की देखाई दे रहल छी हम? बेरहटियो नहीं खेलियै? बेरहटिया? हाँ। रे नाश्ता तऽ पूछे लेल तऽ कोई आबे नहि केलक, सब अबैया जाइया, अबैया जाइया। हो जगमर भैया, एने आओ ना। चाल पाड़ी पर भाई की हम अइली, तुरंते व्यवस्था कऽ दै छी हम तुरंते। इहो चलि गेल। एना किया चले छै तू हटि कऽ हे गे, एना किया चले छै तू हटि कऽ, चल ना तू हमरा संगे सटि कऽ, चल ना तू हमरा संगे सटि कऽ। भाइ तऽ खाइते खाइते रहल जाय काम के में। जनकपुर ला जाब हम फिल्म देखे गे सिटी राम बाबूजी। हाँ। सिटी पैलेस में खाना खा, नाश्ता करी। नाश्ता? केहन नाश्ता? नहि भेलैए? गमक मात्रे सुनै छी। रे बा, एक मिनट, एक मिनट, एक मिनट है। हो जे भैया, एने आता। अइले, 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 एक मिनट बोलबे, हम नाश्ता के अपने व्यवस्था कऽ के मर छी, एक मिनट हाँ। रे बा। केना रोमी भैया, नाश्ता तऽ भए गेल होती ने? नाश्ता खेली? हाँ, नाश्ता खेली? कथी नाश्ता नाश्ता केले? जाओ। हो काका, एने जाओ, आवा। नहीं खाता, जाओ। कथी नाश्ता खेली? राम बाबू, जाने से आदमी नहीं देखने रहिए कि यौ कूदै छी एकदम भूत जकाँ। आँखि लागि गेल छलै कनिके। ए, आँखि लागि गेल छौ? देखू ने। ए, सही में आँखि लागि गेल छौ ने? अच्छा, बेरेठिया खेली कि नहीं से कहू ना। बेरहटिया? हाँ। हाँ। देखो ने, ये कोन भेलै रे? या ऊ, ई कोन भेलै? या ऊ, या ऊ, ई कोन तरीका के भेलै यौ? अहाँके चाइनीज भूत लागि गेल यौ, से कहू तऽ। नहि। नहि। नाश्ता। ये मेरे ये मेरे ए, हमरे नहीं मारना हो यौ। अहाँ तऽ कोन बड़ी जोगिंग वाला है ऊ करै छी अहाँ तऽ, से कहू। ए ठाकुर वाली भौजी। हाँ। एने आता। अच्छा सुनू ना, हमरा बजबै, हम अबै छी, बाद में बात करब। ओहो चलि गेल। एहन करम जिंदगी में कहियो न करब। मन तऽ होइया माथ फोड़ि लीती अही देवाल में टकरा टकरा। आइ के बाद केकरो दरवाजा पर हम खाय लोभे नहि जाय, बल्कि नून रोटी खायब अपने घरे में। एहन साथी, एहन दोस्ती, एहन आरी, सब बेकार, सब बेकार। जाइ छी आब।